नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी गुंजन श्री। एखन विशेष गपशप के क्रम में एखन हमसब उपस्थित छी बिट्ठो गाम में और हमरा संग एकटा मिथिला के घनघोर विद्वान, बहुत रास अर्थ में अंतिम लगभग ई पीढ़ी छथिन या अंतिम ई व्यक्ति छथिन। हमरा संगे छथि एखन डॉक्टर किशोर नाथ झा। सबसे पहिले अपने के स्वागत छै सर। जहिया शुरू केने रहियै अहाँ लिखब, मैथिलीए में शुरू केने रहियै या कोनो आन भाषा में, संस्कृत में? मैथिली में। मैथिली में कहिया शुरू केने रहियै? बर्ख? 60 61। 60 61 में। तऽ 60 61 में शुरू केने रहियै मैथिली में लिखब, आ एखन तक में केहन लगैया ओहि समय के जहन देखै छियै, एखुनका देखै छियै तऽ? पुरने नीक लगैया। अच्छा, की? आजुक लोक पढ़ै छै कम आ लिखै छै अपना मने, तऽ ओहिमे की होइ छै तऽ बिखराव आबि जाइ छै। पहिने लोक पढ़ै छलै बेसी, लिखै छलै कम, तऽ से एकटा असुविधा छै। हमरा प्रेरक भेला केमशेखर बद्रीनाथ झा। ओ एकटा हुनकर एकटा पोथी छनि अन्योक्त साहसी, ओहिमे लिखने छथिन ओ जे ई कलमुही जे कारी मुँहवाली जे अछि कलम, तकर यदि सावधान भऽ कऽ सतत एकर सेवा करय तऽ ओ गुणरत्नके खानि भऽ सकैए। कृष्णमुखी मयि जस्वाम समभित सेवते सुधी नित्यम, सब दिन जे सेवा करै लेखन खनिः सनूनम गुणरत्नानाम न किम भवति अर्थात भवती। तऽ मैथिलीमे पहिल पोथी हमर छपल 70 ईस्वीमे। 70 ईस्वीमे रस परिचय छपलहुँ। बहुत लोक ओकर निन्दो केलक, बहुत लोक प्रशंसो केलक, लेकिन किछु लोक ओकरा हड़पबोके चेष्टा केलक, पढ़ै लए दिअ आ पछाति नहि दिअ। लेकिन फेर हमरा भेटल, ओकरा हम परिवर्तन परिवर्तन केलहुँ, छपलहुँ। तऽ ओहिसँ हमर पिता बहुत प्रसन्न रहला। ओहि दिनमे छपाइ सस्त रहै, 750मे 1000 पोथी छपल रहै। इलाहाबादसँ? नहि, दरभंगासँ। दरभंगासँ। एकटा नव भारत प्रेस रहै, तऽ वएह छपने रहै। 750 अपने लागल रहै? 750 लागल, सेहो हम अपन खर्च नहि केलहुँ। किछु गोटेके कहलियनि जे अहाँ 10 रुपैआ दिअ तऽ 10टा पोथी देब, तऽ से हमरा 550 करीब ओहिसँ आयल, आ 200-250 अपन खर्च केलहुँ, तऽ 200 करीब खर्च केलहुँ। 750मे 1000 पोथी छपल आ बिकेलै। पछाति ओ हम रमानाथ बाबूके अथी केलियनि, समर्पण केलियनि। ओहो बहुत प्रसन्न भेला पछाति। पहिने कनि नाराज जकाँ रहथि, कहैत ई सब काज नहि करू, लेकिन पछाति प्रसन्न भेला, कहलनि जे एकरा हम बी ए के पढ़ाइमे जे से कोर्स बुकमे राखि दै छी। आ आनन्द मिश्र छलाह एकटा पटना यूनिवर्सिटी, ओ हमरा बहुत साहाय्य केलनि। ओ जे से घरपर आबिके बधाइयो देलनि आ दरभंगामे, आ कहलनि जे एकरा हम बहुत बेचियो देलनि, बेचबा देलनि माध्यम ताकिके, तऽ से सब भेल छै ओकर। तकर बाद हम बंगलामे एकटा पोथी लिखलहुँ जे छपल 68 ईस्वीमे चौखम्बासँ। हमरा खूब सन्तोष नहि भेल, किया तऽ हम बंगलामे जतऽ फलित कथन रहै ताहिठाम हम लिखी अभिप्राय है, आ ओ बंगाली चूँकि सम्पादक छलै तऽ ओकरा फलित कथन राखि देलकै। हमरा दुःख भेल, लेकिन छपल रही ओ चौखम्बासँ। तऽ भेल जे भारतक प्रतिष्ठित संस्थासँ छपलैए, आ ओकर कॉपीराइट ओकरा हम देने रहियै 360 रुपैआमे। तऽ ओहिसँ हमरा एकटा सोना घड़ी ओहि दिनमे भेटैत रहै, से किनने रही, आ एकटा साइकिल किनने रही जे कॉलेज जाइमे, होस्टलसँ कॉलेज छल हमर सबके दूर, जाइमे सुविधा से भेबो कयल। तकर बाद हम आनन्द काज जे केलहुँ, गंगानाथ झा विद्यापीठमे 70 से लऽ कऽ 2 ईस्वी तक रहलहुँ, 2002 तक। ओहिमे हमरा देल गेल तंत्रशास्त्रक पुस्तकके सम्पादन। बहुत लोक विरोध केलकै, लेकिन आदित्यनाथ झा ICS से 3 गोटेके पठौलखिन जे ई केहन काज करै छथि। हमरा लोकनिक जे काज रहै से लऽ कऽ आ एकटा महाउपाध्याय गोपीनाथ कविराज बनारस, ब्रजवल्लभ द्विवेदी तंत्रके विशेषज्ञ और पंडित दुर्गाधर झा, 3 गोटे हमरा पक्षमे देलखिन। हमरा कहलनि यौ अहाँ एकटा मोकदमा जीत गेलहुँ, अहाँ जे से मिठाइ खो। तऽ हम कहलियै हम कोन आब तऽ कतहु मोकदमे नहि अछि, हम कतऽ जीतब। लेकिन ओ बुझा देलनि सबटा बात आ फेर अपने जे हमरा रसगुल्ला खुएलनि। तऽ ओ छलै कठिन। हमर पिताके गुरु छलखिन, से कहै छै ई काज नहि करू, तंत्रके काज ई जे करब एहिसँ हानि हैत, परिवारके हानि हैत। आ ओहि बीचमे हमर पत्नी दुखित रहथि, हुनका गॉल ब्लैडरमे स्टोन भऽ गेल रहनि। हमरा आओर चिन्ता भेल। लेकिन गोरखपुरके एकटा रहथि भगवती प्रसाद वर्मा, भगवती चरण अहाँके भगवती प्रसाद सिंह, ओ कहलनि जे ईसब किछु नहि छै, अहाँ जे करै छी से करू, किछु नहि हैत अहाँके। नहि कल्याण कृत कश्चित दुर्गतिं तात गच्छति, अहाँ कल्याणके काज करै छी तऽ अहाँके दुर्गति नहि हैत। अहाँ जायब अहाँके पत्नीके समाचार आओत इलाहाबादमे जे ओ नीके छथि, से भेबो कयल। तऽ तंत्रक 24,000 करीब श्लोक छै ओहिमे महाकाल संहिताके, तकरा हम अपने पर भार लऽ कऽ सम्पादन केलहुँ। ओकरा बहुत प्रतिष्ठो भेटलै। ओकर बाद ओहिसँ हमरा आर्थिक लाभ तऽ नहि भेल, लेकिन ओकर रिव्यू तिव्यू जे भेलै ताहिसँ तंत्र जगतमे हमर प्रतिष्ठा भेटल। फेर ओकर बाद चूँकि हम न्यायशास्त्र पढ़ने रही तऽ न्यायशास्त्र कतऽसँ पढ़ने रही? न्यायशास्त्र हमर पिता पंडित छलाह, नैयायिक छलाह, लेकिन ओ जे चाहै छलाह से हम नहि भेलहुँ। ओ चाहै छलाह नव्य न्याय की पंडित होथि, आ हमरा नव्य न्यायमे कठिनता बुझि पड़ल। तऽ हम चल एलहुँ मिथिला इंस्टीट्यूट आ हुनका हम कहलियनि जे हम न्याय ग्रुपसँ MA करब। तऽ मिथिला इंस्टीट्यूटमे छलै 3 टा ग्रुप, वेदांत, न्याय आओर साहित्य। तऽ हम न्याय ग्रुपमे रही आ हुनकर गुरुके एकटा पोथी छलनि हेँ बंगलामे, से चूँकि मिथिलाक्षरसँ मिलै छलैए तऽ हमरा ओ पढ़ल होइ छलै। तऽ हम क्लासमे तऽ मोटरे गनियै, ओहि सड़क पर कते मोटर जाइ छै, लेकिन जखन हमरा गुरुजी पूछे हुनकर हम जवाब संग ठीक ठीक दऽ दिअ। तऽ एक दिन ओ हमरा कहलनि कि बजौलनि भोजन पर, आइ भोजन करू हमरे से। कहलनि जे अहाँ तऽ क्लासमे अनमनस्क छी, तहन अहाँ हमरा प्रश्नक उत्तर कोना करै छी? तऽ हम हम ओतऽ पहिनहिसँ पढ़िके जाइ छी, हमरा बंगलाके न्याय भाषा हमरा पढ़ल अछि। कतऽसँ पढ़ल अछि? हम हमरा बंगला आबैए, हम बाजि नहि सकै छी लेकिन बुझै छी। तऽ ओ हम पहिनेसँ पढ़ने रहै छी, तऽ हमरा अहाँ जे पूछै छी तऽ हम उत्तर दऽ दै छी। बहुत प्रसन्न भेला। हुनको ओ गुरु छलखिन, ओ बुढ़ारी गुरु हिनकर छलखिन। ओ बुढ़ारी व्यासमे हमर तर्कबागीश जी हिनकर गुरु छलखिन आ जवानीमे हमरा पिता गुरु छलखिन। तऽ ओ जे से ओहिमे बहुत रास हम काज केलहुँ जे दुर्लभ काज छै। न्याय तत्वालोक एकटा पोथी छलै वाचस्पति मिश्र, तृतीय वाचस्पति मिश्रके, जे समौलके निवासी छलाह। ओ पोथी आधा भेटै छलै, आधा नहि भेटै छलै। हम एक बेर रिस्क लेलहुँ, हम चलि गेलहुँ काठमाण्डू। आ काठमाण्डूमे राष्ट्रीय अभिलेखागार जे छै ताहिमे तकलियै तऽ हमरा भेट गेल। आओर कतऽके रहै मैनस्क्रिप्ट तऽ काको आ भीठी दुनू एकटा मधुबनीके, एकटा उत्तर एकटा दक्षिण। तऽ ओ हम माइक्रोफिल्म करौलहुँ, आब हम फोटोकॉपी नहि देलनि। माइक्रोफिल्मसँ माइक्रोफिल्म रीडर मङ्गौलहुँ आ तखन ओकरा जे से सम्पादन केलहुँ। 92 ईस्वीमे ओ छपलै, बहुत प्रतिष्ठा देलक हमरा। ओकरा से मैग्नम एपस की कहै छै से कहलखिन प्रोफेसर दयाकृष्ण जी, जे छलाह ओतऽके जयपुरके हेड छलाह फिलोसफी। तऽ फेर ओहिमे केलहुँ। फेर एहि तरहक अनेको पोथी हम लिखलहुँ, साहित्योमे लिखलहुँ। साहित्यमे जेना जे कहलक से न्याय अहाँ पढ़लियै न्याय, पंडित न्याय के रहियै, साहित्य लिखलियै, कतेक सामंजस्य छै दुनूमे? न्याय साहित्यमे कोनो एहन बात नहि छै जे नैयायिक नहि बुझि सकै। साहित्य छै हल्का हमरा लोकनिक दृष्टिमे, आ न्यायशास्त्र छै कठिन। आ पछाति एकटा छलाह गोविन्द चंद्र पांडे, जे 2 ठामक वाइस चांसलर छलाह, राजस्थान विश्वविद्यालयके और इलाहाबाद विश्वविद्यालयके। ओ हमरा कहलनि अहाँ मीमांसाके देखियौ। आ एकटा रहथि ए सुब्रह्मण्य शास्त्री बनारस हिन्दू विश्वविद्यालयमे, ओहो हमरा कहलनि जे अहाँ मीमांसा देखियौ। छै कि एना होइ छै जे वेद कहै छै स्वाध्यायके अध्यापन अध्ययन करी, किछु किछु पढ़ी, ताहिमे ई नहि कोनो जरूरी छै जे रघुवंश नहि पढ़ी, अहाँ न्यायशास्त्र नहि पढ़ी। आ हम दुर्गा पाठ करै छियै तऽ ओ हमरा ए शास्त्री कहलनि जे ओ पढ़लासँ जे धर्म होइ छै तऽ कतऽ लिखल कि जे न्यायशास्त्रक सूत्र पढ़लासँ धर्म नहि हुए। अच्छा, ओ बुढ़वा एतेक रहै प्रचारक अपना शास्त्रके, हुनका हाथ कपैत रहै, एना एना होइत रहै, बाम हाथ एना कऽ पकड़थिन, तखन कलम लऽ कऽ व्याख्या लिखथिन पोथी सबके। से हम देखने छी। हमरा कहै जे हम 4 सेर से काजू आ 4 सेर किशमिश अहाँके जलपान करायब, बढ़िआँ देहरादूनक चाउर भोजन करायब, घी खुआयब, लेकिन अहाँ मीमांसा शास्त्र 4 घंटा पढ़ी। तऽ हम तऽ नौकरी करैत रही, हम कतऽसँ हुनकर मीमांसा शास्त्र पढ़ी, लेकिन ओ हमरा पढ़ौलनि। गोविन्द चंद्र पांडेयो पढ़ौलनि। जखन हम रिटायर कऽ गेलहुँ तऽ पांडेजीके रहनि जे इलाहाबादमे रहथि गोविन्द चंद्र पांडेके, तऽ ओ हमरा एकटा काज देलनि, मीमांसा सूत्रके सबर भाषाके अनुसार व्याख्या लिखू हिन्दीमे। ओ हम केलहुँ 2 से 5 के बीचमे, 2 ईस्वी से 5 ईस्वीके बीचमे। ओकरा रहै ओहिठामसँ छपतै, लेकिन तावत हुनकर अध्यक्षता जे से टेन्योर कऽ गेलनि, ओ चल गेला, ओ नहि छपलै ओहिठामसँ। बहुत दिनका बाद संस्कृत यूनिवर्सिटीसँ छपल। तकर बाद मीमांसो किछु केलहुँ। तऽ ईसब काज 3-4 शास्त्रके हम देखलियै। मैथिलीमे जगदीश मिश्र छलाह है, डॉक्टर जगदीश मिश्र, अहाँ सब गेले छलहुँ हुनका ठाम, वएह हमरासँ लिखौलनि, बहुत पोथी लिखौलनि, 7-8 टा तऽ अवश्ये लिखौलनि, जाहिमे गंगानाथ झा और बच्चा झा, धर्मदत्त बच्चा झा छलाह नवानीके, तकर बाद शंकर मिश्र, ईसब पोथी हमरासँ लिखौलनि। 7-8 टा पोथी ओ हमरासँ लिखौलनि। न्याय परिचायिका, निबंध विधि, सबटाके खर्च वएह देलखिन, हमरा खर्च नहि लागल। आ छपलकै साहित्यिकी स्थानीय छै संस्था। हँ। अहाँके बाद अहाँके जे मने परम्परा है, विद्वत परम्परा, ताहिमे के हेतै? हेतै अवश्य, लेकिन अखन केओ हमरा दृष्टिपर तेहन लोक नहि अछि। एक गोटा छथि, हुनकर नाम छियनि कृष्णानन्दक महिला बेटाके नाम की छै, परमानंद, परमानंद जी। ओ काज करै छै, ओकरा व्याकरण आओर साहित्यमे बहुत गति छै, लेकिन न्यायशास्त्रमे गति नहि छै। न्यायशास्त्रमे हमरा केओ भेट नहि रहल अछि। अहाँके बाद न्यायशास्त्र लगभग समापन जकाँ भऽ जेतै मिथिलामे? करीब करीब सएह देखै छियै, कोनो तेहन लोक नहि छै जे जकर नाम लेल जाय। हमहूँ सब तऽ आब अस्तंगते छी। हमसब बहुत दिनसँ सुनैत रहलियै जे मिथिला न्यायके केन्द्र रहलैए। न्यायके 2 तरहके केन्द्र रहलैए। एकटा तऽ गौतम मिथिलाके छलियै, अहलिया स्थानके छलाह, ओहिठाम एकटा इनार छै तकर जे पानि पीबै नैयायिक होइए, से एकटा प्रसिद्धि छै। आ दोसर गंगेश उपाध्याय मंगरौनीके छलाह, ई भेला है 13म शताब्दीमे, आ ओ भेला है आदिकालमे सबसँ पहिने। तऽ हुनकर जे न्यायशास्त्र छनि ताहिपर हमरा कमांड अछि, आ गंगेशके जे न्यायशास्त्र छनि नव्य न्याय, ताहिपर हमरा कमांड नहि अछि। ओहिपर हम से काज कऽ सकै छी, काज करबो केलहुँ बहुत रास। तऽ मीमांसो जैमिनी तऽ कहै छै जे मिथिलेके छलाह है, तऽ हुनको बला जे देलक गोविन्द चंद्र पांडे हमरासँ करौलनि, हम कऽ देलियनि। एहि तरहे लगभग हम 70-72 टा पोथी तऽ जरूर लिखलहुँ आ पण्डितमे आदरो भेलै, ओकर रिव्यूओ नीक छपलै। एकटा छलनि गंगानाथ झा संग्रह केने छलाह अजिता, ओ छलै तंत्रवार्षिकके व्याख्या। आ जहाँ भऽ गेलै हुनकर तऽ ओ नहि छापि सकला, तऽ हमरा विद्यापीठ देलक, हम ओकरो छपलहुँ। 2 भाग छपली, 1 भाग नहि छापि सकलै। जे छपलै तऽ ओकर पुरस्कारो भेटल। तऽ न्यायशास्त्र, मीमांसा शास्त्र, साहित्य शास्त्र आ तंत्र शास्त्र पढ़ल अछि हमरा, लेकिन तंत्रके हमरा प्रैक्टिकल नहि होइए। थ्योरी पढ़ल अछि, प्रैक्टिकल जे छै ओकर से हम चाहबो नहि केलहुँ। आब जेना हमरा बुझल अछि डाइन के भऽ सकैए, डाइन कोना भऽ सकैए, लेकिन ओ काज हम नहि केलहुँ। एगोटा हमर मित्र रहथि, तिनकर 190 बोझ से केओ डाहि देलकै गहूँम बड़ा। आ ओहि बीचमे हमर पोथी छपल रहै, ताहिमे डाइनफलवला बात रहै। ओ कहलनि एकरा हम ई करै छी। हम कहलियै जे अहाँके जे 111 नम्बर टीका अछि एकरा हम घीसँ छाँटि लेब, हमर पोथी तऽ पहिने आपस करू। अहाँ देने रहियै ओहिना प्रेमसँ। नहि तऽ अहाँ कहू जे ओकर जे डाहलक तकर जे माय छै तकर आजीवन भार अहाँके छै, ओकर जे पत्नी छै तकरा अहाँ से सन्तुष्ट रखियौ, ओकर बाल बच्चाके अहाँ पढ़बियौ लिखबियौ, तखन ओकरा मारबै, नहि तऽ किया मारबै। आ ई काज तऽ कोनो नीक चीज नहि, अहाँके अपने जे भाय बन्धुके मारब तऽ ताहिसँ तऽ पापो हैत। हुनका जँचि गेलनि, ओ फेर ओ काज नहि केलनि। तऽ ईसब एहन छै जे प्रैक्टिकलमे हमरा कहियो प्रवेश नहि करऽ चाहलहुँ, नहि भेल। कहै छलाह, एकटा छलाह है न्यायमूर्ति शिवनाथ काटजू, एकटा छलाह है ब्रह्मनाथ काटजू, ओ सब कहै जे हमर चक्र पूजामे आउ। एकटा देवघर लग छै बासुकीनाथ, ताहिठामक एकटा छलाह है महात्मा जी, सेहो कहै जे हमरासँ अहाँ दीक्षा लिअ, हमर पूजामे आउ। तो पंचमकार पूजा करितै तऽ हम कहलियै हमरा गुरुके आज्ञा भेट जाइए तऽ हम आयब, लेकिन हम गेलियै नहि। कि हमरा गुरुके आज्ञा कोना भेटत, हमर गुरु ओहि कालमे छलाह ओ नहि ओहिठाम। इलाहाबादसँ मिथिलामे रहऽ लगलियै फेर अपने रिटायरमेंट के बाद, या ओहिसँ लगभग 30 जूनके हम रिटायर केलहुँ आ 3 जूनके हम इलाहाबाद चललहुँ, जुलाइके। हम ओहिठाम रहलहुँ नहि, हमरा घर नहि छल आ ककरो घरमे भाड़ा दियौ तऽ भाड़ा दिन दिन बढ़बे करतै आ हमरा ओतेक पाइ नहि होइ छल, तेँ हम एतऽ चल एलहुँ। पांडुलिपि के अपने जेना एक्सपर्ट जकाँ छियै, पांडुलिपि के जे अहाँ लगमे जे विद्या छै ओकरा पढ़ैके, ओकरा एनालिसिस करे, तकर हम बहुत रास विद्यार्थी सबके देलियै, लेक्चरो देलियै। 15 ईस्वीमे एकटा छलाह ललित कुमार त्रिपाठी आ हुनकर टीम छलनि, तकरा हम 7-8 टा लेक्चर देलियै आ ओ लेक्चर सब ओकरा मैनस्क्रिप्टके अथियो देलियनि, उदाहरणो सब देलियनि आ आनो ठाम देलियै। जेना गोरखपुरमे छै एकटा नागार्जुन बौद्ध प्रतिष्ठान, तहूमे देलियै। कुरुक्षेत्रमे छै विश्वविद्यालय, कुरुक्षेत्र विश्वविद्यालयके जे संस्कृतके हेड छलाह ओहो ईसब काज करबै छलखिन, हुनको देलियनि। अच्छा, पांडुलिपि पर B N Jha, Poona university, CASS, centre of advance study in Sanskrit, तिनको देलियनि। लेकिन आब के भेलै नहि भेलै से हम नहि कहि सकै छी, लेकिन देलियनि हम हुनका सबके जे हमरा अबै छल। एकर सबक सबटाके श्रेय छै हमर पिता पांडुलिपि जनै छलाह, हमर गुरुओ जनै छलाह। हमर गुरु एहिमे हमरा बहुत सहयोग केलनि, ओ से एतेक सहयोग केलनि जे अपने हमरा कहै जे 8 आना पेज अहाँ एकरा हमरा प्रतिलिपि कऽ दिअ, मिथिलाक्षरसँ देबाक छै। आ ओकरा फेर ओ से हमरे फेर ओ सुपुर्दो कऽ देत, रुपैओ देत। तऽ एना कऽ कऽ ओ बहुत रास हमरासँ करौलनि काज। तऽ हम अनन्तलाल ठाकुरके अखनियो हुनकर सब दिनके हम स्मरण करै छियनि, हुनकर फोटो तोटो रखने छी हम। आ ओ छलखिन नीक पंडित छलाह तऽ बंगाली, लोकसब हुनका बहुत मैथिल बुझै छलनि, किया तऽ हुनका मिथिला बाजल नहि होइ छलनि, लेकिन विद्यार्थी हुनकर बहुत मिथिलामे छै, किया तऽ ओ 52 से लऽ कऽ आ लगभग 75-76 तक तहूसँ बेसी 80 तक दरभंगेमे छलाह आ दरभंगेमे हुनकर सासुरो छलनि हेँ। गोपालचंद्र भट्टाचार्य हुनकर ससुर छलखिन। एखन जे जेनरेशन छै वा एहिसँ पहिलुको जेनरेशनमे दोसर किशोरनाथ झा नहि भऽ रहल छै, तकर की कारण लगैए? पढ़तै तखन ने हेतै। आइ काल्हि आइ काल्हि बहुत पहिने गंगानाथ झा लिखलखिन जे शिक्षा विधान, प्राचीन शिक्षा विधान, ओहिमे ओ लिखलखिन हेँ जे परीक्षा प्रणाली जे भेलै शुरू बिहार संस्कृत समितिसँ, ताहिमे अपन विद्यार्थी पास करय ताहि लए थोड़ेक प्रश्नोत्तर ओकरा बुझा देलियै आ ओहिसँ ओ पास कऽ गेलै, फर्स्ट डिवीजन भऽ गेलै, आबै छै किछु नहि। आइ अजुका डेटमे हमरा हमर बालक जे से ट्यूशन करै छै, छोट बालक, हुनका 10 हाई अथीके उत्क्रमित विद्यालय जे छै सरकारी, ताहिमे जे 10 क्लास पास छै ओकरा घट पट ईसब लिखबऽ पड़ै छै। तऽ नहि पढ़बै जे अहाँ तऽ कतऽसँ एतै? हमरा लोकनिके लगन छल, हमसब पढ़लहुँ, ओहि दिनमे सबके लगन छलै। एकटा विषय हमरासँ, एकटा प्रश्नोत्तर हमरासँ हमर जे गुरु छलाह पंडित महेश झा, से 5 बेर 6 बेर लिखाबै, कहै जे भेल तऽ ई तऽ ठीक अछि, लेकिन ओ बात तऽ एहिमे नहि लिखलियै, सेहो जोड़ि दियौ। फेर आ तऽ हँ फेर कऽ लिखू, कंठस्थ भऽ जायत। एना कऽ कऽ हमरा सबके ओ पढ़ौने छथि। तऽ ओ बात तऽ आब नहि छै, नहि केओ करै छै, तऽ तखन कोना हेतै? ओ हैब तऽ जरूरी छै ने यौ। तऽ पढ़बे जे नहि करबै आ ओहिना पंडित भऽ जेबै, ओ बात सबमे छै। अहाँके चलै छै कएटा मैथिलियोके जे लोकसब छथि से पढ़ता नहि, बहुत कम लोक छै, लेकिन कम लोक पढ़ै छै। जे पढ़ै छै तकर कविता नीक होइ छै, तकर गद्य नीक होइ छै, तकर कविता कथा नीक हेतै, तकर उपन्यास नीक हेतै। आ जे बिन पढ़ने करतै, कल्पना जरूर छै, लेकिन केवल कल्पनासँ नहि चलै छै। ई मैथिलियोके हालत छै, संस्कृतोके हालत छै, हिन्दियोके हालत छै। अच्छा, आब तऽ बहुत नव भेलैए, छन्द बदलि गेलै, सब सबठाम संस्कृतके छन्द बदललै। अच्छा, ऋषिकाल खतम भऽ गेलै, आब ऋषिकालिक कविता नहि चलै छै, आ सब विषय पर आब लोक लिखऽ लगलैए, से पहिने नहि छलै। पहिने जे विद्यापति लिखलनि से तऽ राधा कृष्ण पर, चाहे गोविन्द दास लिखलनि राधा कृष्ण पर लिखलनि, आ आब जे से राधे कृष्ण नहि छथि, आब हमहूँ अहाँ छी ओकर पात्र, हमरो वहाँ पर चलैए। लेकिन ओहि दिनमे वएह छलै। तऽ समयके अनुसार तऽ बदलबे करतै काज। जतेक जे जेनरेशन छै से सबमे नव बात अबै छै। आइ हाइकू छन्द चललैए, आ पहिने तऽ नहि छलै से। पहिने छलै बसंत तिलका लिखू, सरधारा लिखू, तऽ कविता सब तऽ ओहिमे भेटै छै। कालिदास जे छलै से लोक कहै छै जे पहिने हुनका किछु नहि अबै छलनि, अक्षरो नहि लिखऽ अबै छलनि। जगन्नाथ झा लिखै छथिन कवि रहस्यमे जे ओ उच्चैठके नजदीकमे कतहु विद्यालयमे पढ़ैत रहथि, हुनका होइत नहि रहनि। एक दिन भेलै जे बड्ड पानि पड़ै छै, एहिमे जे जाकऽ उच्चैठ भगवतीके कोइ दर्शन करत तऽ ओकरा कागज कलम हम बना देब। विद्यार्थी सब कहलखिन तऽ कहलखिन हम जायब। ई जे गेल तऽ काजर लगा लेलक पैरमे, अथी हाथमे, जे भगवतीके मुँहमे लगा देबनि तऽ लोकके प्रमाण भऽ जेतै। भगवती पाछू भेल जाथिन आ ओ जे आगू भेल जाय। हम नहि कहै छी, गंगानाथ झा कहै छथि कवि रहस्यमे। आ पछाति खन ओ कहलखिन जे अहाँ की चाहै छी? भगवती पुछलखिन। कहै छै हम पंडित हुअ चाहै छी। आइ रातिमे जतेक पोथी अहाँ उनटा लेब सबटा अहाँके अभ्यास भऽ जायत। तखन ओ पंडित भऽ गेला। इहो एकटा खिस्सा गंगानाथ झा के। ओहिसँ दुनू बात होइ छै, कालिदास मैथिल छलाह सेहो सिद्ध होइ छै, आ कालिदास पहिने निरक्षर छलाह, पछाति विद्वान भेला, लिख लिखलनि। ई सब बात जे छै ने से आब ई तऽ दन्तकथे भेलै एक तरहक, लेकिन गंगानाथ झा चूँकि लिखलखिन तऽ हमरा सबके ओहिपर श्रद्धा अछि। विश्वास नहि अछि? सएह विश्वास अछि, श्रद्धा अछि, तैँ ने कहलहुँ, नहि तऽ क्या कहितहुँ, ई बात चर्चा नहि करितहुँ। तऽ विद्यापतिके सन्दर्भमे एकटा बात छै, बहुत बहुत काज भेल छै विद्यापति पर, बहुत नहियो भेल छै, लेकिन विशेष कऽ विद्यापतिके जे एकटा शिव भक्तके इमेज एस्टेब्लिश कऽ देल गेल छै, हिनकर कोनो आनो इमेज हिनकर लिटरेचरके आधार पर स्थापित कयल जा सकैत छलै? शैव तऽ छथिए ई, से तऽ अहाँ मानै छी। उगना हिनका ठाम नौकर छलखिन आ एहिठाम मिथिलामे पंचदेवताके उपासना होइ छै आ शिवके शिवके भक्त एहिठाम सब अछि। विद्यापतिसँ पहिने कि समसामयिक छलाह अजाची मिश्र, ओहो संध्या कालके पूजा करै छलाह। हमर एकटा काका छलाह आ हमर एकटा पीसा छलाह, सेहो जे से संध्या कालके पूजा करै छलाह पार्थिव शिवलिंगके। तऽ ईसब तऽ अखनियो हमरा लोकनि से पूजा करै छी तऽ शिवेके पूजा बेसी करै छी। आ शिवके स्नपन केलहुँ तऽ गंगा जलसँ केलहुँ तऽ ई फल हैत, दूधसँ केलहुँ तऽ ई फल हैत। आ होइ छै नहि होइ छै। विद्यापति के जे वैष्णवोचित वाला पद सब छनि से वैष्णवो वैष्णव देखियौ ओ जे होइ छै परकिया कल्ट से ओहि दिनमे चलै छलै, आइ काल्हि नहि चलै छै। आइ काल्हि यदि परकिया कल्टके चलेबै तऽ नहि चलत, घरेमे विरोध हैत। आ ओहि दिनमे ई चलै छलै। तऽ परकिया कल्ट जे केओ चलौलनि, चाहे ओ गोविन्ददास हो चाहे विद्यापति हो, तऽ हुनकर ओ चललनि, तैँ ओ वैष्णव छलाह से नहि कहि सकै छी। ओही तरहक जे से राधा कृष्णके जे से चर्चा ओसभ करै छलाह। आ ई एलैए कतऽसँ तऽ बंगालसँ। किएक तऽ ओ जे छलाह चैतन्य महाप्रभु से छलाह शुद्ध वैष्णव। हमरा लोकनिके न्यायशास्त्रमे कहै छै जे प्रभावसँ से केओ कृष्णके मंगलाचरण करैए पोथीमे, लेकिन बेसी लोक जे से शिवेके मंगलाचरण करै छै। आ ई पोथीमे देखल गेलैए एकेटा दूटा एहन भेटत चारिटा जे एक सएमे चारिटा जे भेटबे करत ओकर तऽ प्रमाण नहि मानतै। तऽ ई जे से हमसभ मानै छियै जे शिव जे छथिन सएह विद्याके अधिष्ठाता छथिन आ हुनकेसँ लोक विद्या पौलक, तैँ शिवके सब आराधना करैए। बहुत बहुत धन्यवाद सर, अपनेके हमरा सबके समय देलियै ताहिके लेल। अपने लोकनि एखन देख रहल छलहुँ हेँ विशेष गपशप जाहिमे हमर अतिथि छलाह डॉक्टर किशोर नाथ झा बिट्ठो, हिनकर गाम छनि। एखन ई मिथिलाके न्याय परम्पराके लगभग अन्तिम जीवित विद्वान छथिन, प्राचीन न्यायके और बहुत रास चीज जेना पाण्डुलिपिके हिनकर बाद जे जेनरेशन छै ताहिमे किछु लोक छै, लेकिन ओहो हिनकर शिष्य वर्गमे ओतेक चीज मेहनत नहि आबि पाबि रहल छै जतेक एखनो सर करै छथिन। 80 वर्षसँ ऊपरके उम्र छनि मुदा एखनो पढ़ाइ लिखाइ करै छथिन, कलमसँ लिखै छथिन, पोथी पढ़ै छथिन, प्रूफ एडिट देखै छथिन आदि आदि बहुत रास काज अहियो उम्रमे एखन करै छथिन। अहाँ लोकनि एखन देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री। एहि वीडियोके शेयर करी, एहि चैनलके सब्सक्राइब करी, संजोग लगा तऽ एकर फेसबुक पेजके सेहो लाइक करी, मिथिला चैप्टर.com पर सेहो विजिट कऽ सकै छी। धन्यवाद, नमस्कार।